ये पाव रोटी लै जाब यहाँ। हो जाना एगो। भागल कि नहीं भागले रे? हट, कथी मंदिर के प्रसादी जे फट दबर तोरा दऽ दिया, ओहि पूंजी लागल है, बुझले? हट यहाँ से, don't touch me my cycle. ये पाव रोटी लै जाब यहाँ। जाना हो। वहाँ के बेटा भगले कि नहीं भगले? मारबो ओकरे, पचका देबो। हमरा अपने साइकिल हेकते हेकते। अरे तो जत्त चल आई जेना जे मार खेलो ने तेना आई तोर पाँव रोटी आई खाइए के रहबो। ये लाउ ना चाय। ये लाबै छी। अहाँ भनसा करै छी कि चाय बनबै छियै? आय ये चाय बनबै छी, भनसा कतऽ करै छै? मोर भाई खो कि अते देर ने तऽ हम भनसा रीति कऽ लेले। लो। आ पाव रोटी? आई आई कथी हम दुकान वाला से सब दिन आके पाव रोटी देब खाय ला कहू त। आई पाव रोटी वाला नहीं आले, ओने चाय पी लू। कैला ओना बजै छ गे? हम तोहर कमाइल खाइ छी से तू हमरा ताना मारै छे? आय हमर भैया कमाइ है तऽ हमरा उ कुछो कहतै तऽ सही लेबै, लेकिन तोहर बात कहियो नहि छुसबल। मुच लू सीधा मुँह। फैक्ट्री खोल लेते घर खो। पाव रोटी, पाव रोटी, हाँ घर पर त खर जुरबे न करे, स्टॉक पी ले स्टॉक वाली कहीं के एक नंबर के घर गिलटा के धो देते ना चाट नहीं दे पियला। नेर वाला पाव रोटी नहीं छो ने? नेर वाला? हाँ। नेर वाला सठि गेलै, सेल वाला है ले। सेल वाला हमरा नहीं पसंद, मुँह ने गोलियाइत रहे। के करती है पुता है? ई हम नहीं चिन्है छी। देखो, ई छड़ा बड़ी खाम से झोरा में हाथ मारी आ एकरा मालूम नहीं जे पाव रोटी वाला के चारि गो आँखि होई। रे रे रे, केकर बेटा छै? गाँव के नाम हंसबै छी मोर तू एक के चाट नहीं। हे। नहीं, नहीं, बड़ी- किने ला छिए। दिमाग खराब कर। पैसा नहीं खाली। लेब कोन वाला लेब? आय हो एकरा ला ढौआ नहीं त ई किनतै कतऽ से? हाँ, एगो है नेर वाला, नेर वाला एगो भेट गेल। यह है। निकाल होता। धरू न ओहि में ऐ देखो छी। वाओ, हमर फेवरेट हौ। हमरा एगो से कुछ नहीं होय वाला, कनिका दू तीन टा निकाल ना। दू तीन टा नहीं, एके गो छलै, एके गो छलै। कनि अंडे है, झूठ बजत, कनि अंडे। सॉरी। ओहि के 15 रुपया खुला में बेचै छै, 15 रुपया बुझलियै? हम नहीं लेबै ला। मुन टोले मुंह में हुराटि लेलियै नेर वाला। अब कहबै 5 रुपया वाला है तऽ होतै? कोनो एक दिना के व्यापार है कि सब दिना अबै छियै जाइ छियै हम? तऽ सब दिन के छौ तऽ हमरा कोनो एक दिन के कस्टमर छियै? सब दिन के छै, एक दिन छोड़ दे आइ के ढौआ। देखी हे, पूंजी में घाटा नहीं लगो जे कहि दै छी। हाँ, लेकिन आइ काल्हि तू नेर वाला अच्छा नहीं बनबै छै, एहिमे कनिका भीतर से क्रीम दह ने। क्रीम धरै है जे हमरा अथी में फैक्ट्री में काम करै छलै ने, बजर खसुआ के पेट धरै छलै। उ बढ़िया जी का मलाई मारि के नहीं धरै। हमरा तऽ डाउट लगैया। कहि एहिमे कीड़ा मकोड़ा होतै। कोना कीड़ा मकोड़ा है? डमरू के फरो फरियस पाँव रोटी रहै। बुझलियो, बुझलियो, अभी ता नहीं ढुआ। जा भैया, दोसर दिन आइया। हाँ, लेकिन दही एहि के ढीम की छी? हाँ हाँ, नहीं चिल्ला हो। हाँ, कनी लटि गेल छै, ओहि बीच में बड़ मोटाइल रहे। हाँ हे। दऽ दी। 7 किलो छै, घट गेलियो वही होता। ई 60 रुपया ई एहि के दाम है, बुझले? तो 60 रुपये, 10 रुपया बेरिया 30 गेलै। रुपया। जखन पैसा लेबू तऽ हम एक पाइ छोड़बे नहि करबह। कथी बुझै छी? हट रे हट, मखने हम खुरका देबो हम। बजर खसो बड़ी काम से देखै छियै तऽ ये पाव रोटी लै जाब ये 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 लै जाय जाउ रे। बजर खसु अनेरे जन्मा के छोड़ि देने हम आँय जे हो जलमै ने धोखा सब जा जलमि गेलै, मरबो ओखने हम। सार तो आई जत्ते गरिया ले, आई जत्ते तो बेइज्जती कर ले, लेकिन आई तोहर पाव रोटी हम खाइए के रहबो। ये चाय लाउ आब, लाउ तखन का खाइ छियै। आइया आते कला किन लेने छियै, खराब नहीं होतै? ई हाँ। जदैया हमर तऽ ई एके टाइम के खोराक है, तऽ खराब केना होतै? कहि त या गई एक चोटी हाथी जकन खोराक नहीं बनाऊ, बुझली ने? ढोआ के गुदानू। गय दैया गय, कैला के हम खा लेलु भैंसा राधे, लाज नहीं होय कनको? अपना एते एते खाइ छै से बड़ चिकन, आ हम एतना खाइ छियै तऽ आँखि लगैयो। तोरा खाइ छियौ? रे बा, कहै छी तऽ जुन्ना चिकन ऐठ है। हमर संगे कमाइ रहे तऽ कहियो खैबे नहीं करै छी, आ जे मन से खाइ है मोटकी। खाय नहीं होय, हम कने छु नहीं खाय। अपने उ कोन कोन बारह रंग के बीमारी धने तऽ डॉक्टर मना कने उ खाय से खाय छै, आ पचनी तऽ हमरे पर नजर दै छै। जो चाय लाग। जेना के नौकर छी, सब दिन चाय लागत, चाय। तऽ कथी होय, मेहमान छियौ, जते दिन के तते दिन कऽ ले। चलि जेबो अपना ससुरा तऽ अइबो नहि करबो। लो। ठंडा भऽ गेलै, गरम पीबे हम गई ओन्ने दैया पी छी। दैया, ई सौतीन हमरा दिमाग खराब कऽ दै ह। या तोरे एगो दिमाग खराब है? नहीं कोनो चीज कऽ के दे तऽ कहीं नहीं कऽ देबौ। भाई हमर फोन करू तऽ कहै छी सब चीज दै छु बहिन के, आ एकटा चाय कहलू दियौ तऽ पतन पड़ि गेलौ। ओते मुँह नहि छियारू। तो नहि छी यार मुँह। दिमाग खराब भऽ गेल हमरा। रे रे बौआ रे रे कुत्ता जिगा कैला पाछा पड़ल छै हैं चल ले जो न जो न अपना टोल में चल जो न दादा ना मारबो अखने कहि दै छै फ्री में है रा हैं ये पाव रोटी लै जाब या है रंग बिरंग के पाव रोटी है जय देखी जय देखी ने तो की मतलब है अखने पकड़ा भाई दिमाग नहीं कितना खड़ा पाव रोटी कथी हो पाँच रुका न हो कथी है बिस्कुट वाला छै केना दै छ किया ना 60 रुपया अपन आँखि में कथी धरने हो या नहीं देखै छी नहीं आँखि में कुछो नहीं धरने लेबा सब रंग के है है धर दिमाग खराब करे छै लेबे तऽ एगो निकालै है लोग देखै छियै ने सब रंग के है नेर वाला पाव रोटी है गुह वाला पाव रोटी है चिपरी वाला पाव रोटी है गोइठा वाला पाव रोटी है नेर कीड़ा वाला देखो तो नेर वाला कीड़ा लागल वाला पाव कथी नेर वाला देखो ओ तो सठि गेल है के धर चुपचाप कोन लेबी रुका अपना मन से लेबा अपना मन पसंद से मन पसंद छै ई बड़का वाला भेलै ई भऽ गेलै चिपरी वाला जे दाबा में चिपरी पतै हो से वाला भऽ गेलै ओहने साइज कनि नहीं छोट छो भऽ गेलै। पसंद छोड़ दह नहीं लेबी नहीं छो पसंद चल गोली चल नहीं हो पसंद ये दै कुबरी कतऽ सब गेलै ए बाबा रे रे रुक रे ये नहीं आता हाँ कथी पहला ना कर कथी कहाँ है ये कुछ नहीं घूम ना कथी उगल हौ कहाँ है कुछ उगल ये नहीं कुछो हबो नहीं है कहाँ है जा, कुछ देख उगल देख देख पाव रोटी वही लगला हाथ में ला चुपचाप काहे पाव रोटी पाव रोटी नहीं है ला चुपचाप काहे पाव ला ना जल्दी नहीं है कैला हमरा झुकी आबै छ रे पाव रोटी हबे न छो त कथी तोरा तोरा घर झुकिया में लो कुछ आ ई के कथी हो तोरा हाथ में ला तई ला हाथ अयो नहीं पाव रोटी ला ना जा देखी दिमाग खराब करे चल हाय दिमाग खराब करे कथी बुझै छी हाय वही दुआरे पाछा लागल चल वही दुआरे पाछा लागल चल हाय नहीं नहीं देखियौ त ई पच्चा सा लगला चोरी करै छल हमरा पाव रोटी में ढोरा लगा लगा हाय ई कथी है ले भाई हम भगवान की ना चलू ओइया ओइया चलू चलू कैला चोरा लेलका ओइया जे को चोरा ले लगा ई हाय चलू ना ओइया ये काल छी नै तो तो ओइया चलू ना जोरा कैला हम आयल छी त कथी बदलिया कइटा ले लियै भगला पाव रोटी के है गो जा की हो बोला भगला ए भगला उला भगला अरे छोड़बै ने हम चिन्है छियै ओकरा ओकरा घरे जा कऽ आ बाबा पुरखा के पूरा उकटि देबै कइटा ले लियै रुकू ना दोकान खोलने छियै नहीं खैबै घरे ओते बहुते भऽ गेल अगा बहुत दू दू चारि सौ दू चारि रुपया के ले लिया भऽ गेल जाके हम दू दू चारि अहाँके कइटा है एकटा ई हवा एगो ई ई चिपरी वाला ले लिअ नेरो वाला ले लिए कहाँ लेने छी देखो ना हमरा से चिपरी वाला मात्र हम फुला वाला ए अच्छा ठीक है पैसा लो तीन गो ले लिया पैसा वो वाला नहीं है नियर वाला जे रही रहली यही रहा कंपनी में नहीं छपेले खाली नीरे के डिमांड कैला कर छी अहाँ सब निकल बढ़िया लगे ओइ में नहीं रही है अथी पता नहीं त धइल कथी तोर में रही, क्रीम रही। हमरा बड़ पसंद अहाँके भऽ गेल 150 रुपया 150 रुपया लो आ हमर 100 रुपया आनि दी ओहो हे रुकू अहाँके रुकू अथी रुकू ना कोई तो है आइ आइ हमरा पर विश्वास नहीं है हमरा गांव में आके हमरा नाम फसाबै छी बड़ा बेघरक महिला छी अहाँ लेकिन अहाँ दियौ ने पैसा तऽ ओ नहि देतै तऽ अखन कते ढोआ कहलिया अहाँके भऽ गेल हजार रुपया 150 रुपया 150 रुपया ई निकल 150 रुपया कहाँ रे हम सब दिन अतबे में लाए छी 80 रुपया में एक चीज तऽ बही पर लिख ले मोटकी अब कोई छोन बात नहीं बाजू तन के हम मोटकी लागल सा मोटकी एकटा चूड़ी वाला दऽ दू तऽ उ चूड़ी वाला नहीं रही हाथ में पेन्हा चक्का हाँ उहे उहे अल्लाह दुआ वाला कहाँ है हम ई वाला भऽ गेल अहाँके हाँ लू हाँ ई लबा दुआ में लेलियै के हाँ, हमरा लावा दुआ नहि होत जे कहि दै छी कथी ओतऽ लेल तऽ नहीं देबै से नहि होत घाटा लागि जायत हमरा तू हमरा लगा दुआ तो झगड़ा कर कहै छी हां चुपचाप लाओ जल्दी कैसे? कथी है पावटी फलाना नहीं अपना घर वाली ला बौआ ला गे ले ए अपना घर वाली के उहे सब खियाब हम थाल खिचो हां जो गे उ केना के बने छै तोरा के पता हो मोटकी धाम दूसरी भैंसी हैं? आँय? गे गे ई बनबै हे मशीन हे ई सामान बेचक है त ई त कथी कहते एमे त रसगुल्ला लागल रसगुल्ला के रस पिया ले में ई त से कहता बादाम लागल वा दू चार गो बादाम है के लगा देना आ पूरा ई जे है ई ऊपर का चिपरी ई पूरा लात लगे ना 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 खींच के हे लात लगा खींच के आ हाथ लगेना के पीट के आ ई चिपरी बनेने है ई देखै छी गोल चक्कर ई गलफुल्ली आर के सब कछा ई चूड़ी वाला नेरो हा नेरो नेर वाला नहीं लेलकै हे यार एना ना आड़ के एना ना हाथ के क क नेर बनेने रहे आ नेर आड़ के खिबिया त बड़ बढ़िया लगैया रे दिमाग नहि छौ तोरा पहिने के जमाना में मशीन के सुविधा नहि छलै हाँ। तब लात लऽ कऽ हाथ लऽ कऽ ओकरा पेरै छलियै अच्छा। आब तऽ बड़ बड़ मशीन टेक्नोलॉजी सब चलि एलै हाँ, हाँ। तहिया सब मशीने अपन बनबै है हाँ। तू- ए, देखियो हे टेक्नोलॉजी लगा के अहाँ के बुड़बक बनबैया अहाँ के पैसा झूठ कनैया बाजैया ए झूठ बाजैया ई सब ले कहू बौआ अहाँ ये ना रहती तऽ कोई ई वाला हमरा बड़ पसंद बादाम वाला तब कहे स्वाद भैंस के गाड़ी बिन बजला से भैंस के फर्क नहीं पड़े है कौन ओना के लबै छै नीक बात कहै छी हम ई सब खाइ छी ये देखिए उल्टी हो तक लगे ना तो केने केने बास सब है ने हमरा बास हमरा हमू नहीं लेबै रख कोई लेबै नहीं कर हम करा लू ओए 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 ई मर्दबा झूठ बाजैया पढ़ल लिखल नहीं हूँ अत दिन से गुआ मुत खिया हम तोरा होय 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 कथी कहबो चल से रहते तऽ लोक के बेवरिया है आदमी सब खैबे नहीं करते हैं हैं हरी आदमी छ तऽ हम बड़ बढ़िया आदमी छी निको जीते सब एके बारी गाँव में आवे से पहले हमरा से जानकारी ले लागा कथी कि बिक्री बाटा करे के हाँ? जहिया तोरा अबै पाँच सुना 500 1000 रुपया तोरा सब दिन के दिया पड़ता तू एहि टोल में जते बेच सकबा बेच कमीशन के जब बात करै छै हाँ। दिमाग नहीं ओकरो एक तऽ गहिकी के तोहर का देलक देख नशा पानी करै छै तऽ ओनी जाके नशा पानी कर अलाबर पानी नहीं कर देखै दै छी तोरा सुन के मुँह बुझा समझ में नहीं हो दिमाग नहीं खराब लूटे के तोरा से खाए पड़ते के धर चुपचाप ओहिमे दिमाग हट कथी बुझै छी रे तोरा टोल में आयल छी तऽ कथी दादागिरी करबै भी रंगदार छै तऽ ओहन ओहन रंगदार के एके पात में भगा दै छी जाउ ओनी ये भी एकटा दिमाग नहीं खराब भगले करे भगले रे केना खेबी दिमाग खराब कर ले तो हमरा लग बंगा कहीं के जहिया अबै छै एहि टोल में तहिया हमरा पूंजी में घाटा लागि जाइए सब उधार ये पूरा झोरा खाली भऽ जाइ लेकिन एको गो हाथ में पैसा नहीं अबैया बहुत जर गिर आब नहि एबै टोल में।